नमस्कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी और हम छी बौअक्का। अखन बिहारमे पंचायत चुनाव जे छै ओहिके सरगर्मी बहुत तेज छै आ संग संग पूरा जे केओ बिहार या पूरा मिथिलाञ्चलसँ जे केओ बाहर छथि हुनकोमे एकटा युवामे जे छै अलग तरहके जे छै एहिमे ने जोश देखा रहल छै। इएहके क्रममे हम अखन बिहारसँ बाहर या मिथिलाञ्चलसँ सेहो बाहर छी। इएहके क्रममे हम एहि रोडपर दऽ कऽ जा रहल छी आओर एहिठाम देखियौ पानक दोकान छै आ पानक दोकानपर एतहिसँ सुनाइ दऽ रहल छै कि अपन मिथिलाञ्चलके जे अलग अलग जगहसँ लोकसभ छथि आओर एहि पानक दोकानपर छथि ओसभ अपन पंचायत चुनावके अपन अपन चुनावके अपन अपन मुद्दाके लऽ कऽ बात कऽ रहल छथि। तऽ चलू हमहूँ सब चलै छी आ देखै छियै एहिमे कोन कोन मुद्दा उठि रहल छै। युवा सब जे छै नया नया युवा सब जे सब वोट खसबेथिन ओ युवा सब छथिन आ खास कऽ कऽ अखन राति भऽ गेल छै, रातिके ई सब ड्यूटी कऽ कऽ आबैत हेताह, केओ स्टूडेंटो ओहिमे हेताह, तऽ ताहि दुआरे रातिके जे छै राति भऽ गेल छै एहिठाम जे छै ई सब रुकल छथि, पान खाइत हेताह या बिस्कुट टॉफी जे जेहन हेताह ओ अपन खाइत हेताह। एना मेन तौर पर देखियौ तऽ पानक दोकान आ चायके दोकान जे होइ छै ने ओ चुनावी मुद्दाके लऽ कऽ एकटा बहुत नीक जगह होइ छै जतऽ हर जगहसँ लोकसब रहै छथिन आ ओहने सन जगह ई छै जे पानक दोकानपर छै। एहिठाम हर जगहके लोकसब रहैत मिथिलाञ्चलके छथि, किएकि सब गप कऽ रहल छै मिथिलाञ्चलमे, ताहि दुआरे देखा रहल अछि अपन सबके मैथिली भाषामे गप कऽ रहल छथि। तऽ हमरो भेल किआ नहि अपन सबके जे भाषा छै एहि भाषाके गप केनाइ मिठास जे छै ओ बहुत दूर दूर तक सुनाइ दै छै। आर एहने सन सुनाइ देत हम अहाँ सबके बीचमे एहि सब हिनका सबके लऽ कऽ आबि रहल छी आर हिनकर सबके जे छै अपन अपन पंचायतके अपन अपन मुद्दा की सब छै ओ चीज हमहूँ सुनब, अहूँ सब सुनैत रहू आ देखैत रहू मिथिला समाचार टीवी। तऽ चलू हमसब चलै छी पानक दोकान। की अहाँ मिथिलाञ्चलसँ छी की? अहाँके घर कतऽ अछि? हमर गाँव अछि बाहुबली प्रखण्डके निचोलिया पंचायतके रहितपुर गाँव पड़ला। तऽ रहितपुरसँ छी। तऽ अहाँ जे छै पंचायत चुनाव अखन बिहारमे छै, तऽ अहाँ की ओहि पंचायत चुनावमे गाँव जेबै? हँ, जरूर जेबै गाँव। तऽ एहि बेर जेबै या सब बेर जाइ छलियै? नहि नहि, फर्स्टे बेर हम एहि बेर वोट दैके अधिकार भेला हमरा। मकान पर जे फर्स्टे बेर बनल छै, हम फर्स्टे बेर जाबै। तऽ अहाँ जे जेबै तऽ कोन मुद्दा पर अहाँ वोट देबै? देखियौ, मुद्दा तऽ बहुत सारा छै, लेकिन जे छै मुद्दा अहाँके हमर पंचायतमे कमी हो, तऽ अहाँके हम बता रहल छी। पंचायतमे ई कमी अछि, एक तऽ नल जल योजना अछि। ओ नल जल योजनाके ठीक टावर जकाँ ओ टंकी खड़ा कऽ देने छै हरेक गाँवमे जाकऽ, लेकिन ओ किछु नहि करैत छै। आओर ताहिके बाद दोसर बात अछि शौचालयके। शौचालय किनको नहि भेटलनि। आओर तेसर बात हमर ई अछि जेना वृद्धा पेंशन अछि, इन्दिरा आवास अछि, हरेकमे भ्रष्टाचारी करप्शन ओ हरेक पंचायतमे अछि बिहारमे, ताहिके लेल अहाँके हमरा कहऽ नहि पड़त। हँ, नहि, निश्चित ओ सौंसे भेल छै, खाली इएह मुद्दा सब सौंसे छै। तऽ अहाँके जे पंचायत छै ओहिमे की इंदिरा आवास या अहाँके शौचालयके यूज एहिमे केहन छै? इहोमे लेल गेल छै करप्शन? हँ हँ, जरूर, बिना करप्शनके तऽ किछु हेबे नहि करत अहाँके। अहाँ पंचायतमे जो बात हम करी तऽ नल जल योजना जे छै बिहार सरकारके एकटा बहुत पैघ योजना छलै, ओहिमे की अपने अहाँके पंचायतमे काज भेल छै? पंचायतमे देखू, नल जल योजनाके काज तऽ पूरा भेल छै, लेकिन ओहिमे सँ नल नल जल योजना छै तऽ जल निकलबे नहि करै छै, तऽ नल जल योजनाके फायदा की? तऽ मने कहैके हए जे छै ओहिमे सँ पानि निकलिते नहि छै, खाली ओ टोटी लागल छै। बस बस टोटी लागल छै, पानि निकलैके कोनो आशे नहि छै जे कहिया निकलतै, की निकलतै, कोनो पता नहि छै। जँ एहि बेर ओ पानि नहि निकलतै तऽ अहाँ जे वोट देबै तऽ ओहिके लेल की सोचि कऽ देबै? ओहिमे वोट देबै? हम वोट देबनि, जरूर देबै वोट। वोट सबके देबाक चाही आओर वोट हम हुनका देबनि एहिबेर जे सब काम करता, समाजसेवी हेता, युवा हेता, शिक्षित हेता। तऽ एहिसँ पहिने जे केओ छलथि ओहो ई चीज कहने हेथिन जे युवा हेथिन, ओहो जे छथिन शिक्षित हेथिन, तहने सब वोट देने हेतै। देखियौ, ओहिसँ पहिले हमरा कोनो अधिकार नहि छलै वोट दैके, ताहि दुआरे हम ई बातसँ कोनो चर्चा नहि कऽ सकै छी। जे पहिले केलथि की केलथि, हम हुनका बारेमे किछु नहि कहि सकै छी। ओ तऽ मिसरौलिया पंचायतके जनता जे जनिते छै जे ओ की केलथि नहि केलथि हमरा सबके लेल। निश्चित निश्चित। तऽ अहाँ नाम की अछि? चंदन कुमार राय। अहाँके घर? हम अंधराठाढ़ी प्रखंड मरुकिया पंचायतके छी। अच्छा, अहाँ मरुकिया पंचायतके छी। तऽ अहाँ गाँव वोट दै लए एहिबेर जेबै? जरूर जेबै। तऽ अहाँ कोन मुद्दा लऽ कऽ वोट देबै? एहि मुद्दा लऽ कऽ वोट जेतै, भ्रष्टाचार जे एहिबेर जे छै जे हिसाबसँ चलि रहल अछि आओर जे मुखिया जी चलि रहल छै अपना हिसाबसँ जे हुनका मनमे अछि ओ सही कऽ रहल अछि। ठीक छै, हमरा गाँवमे ई छै कि अभी नल जलके जे छी ओ अहाँ उपकार केलहुँ, ठीक छै, ओ सब तऽ सब किछु छै, बना देने छै, लेकिन पानिके अभी स्टार्ट नहि भेल। तऽ इन्दिरा आवास अहाँके भेटल है गाममे? गाँवमे तऽ हमरा तऽ इन्दिरा आवास नहि भेटल यऽ, लेकिन हँ मम्मी पापा जे अछि हुनका सबके भेटल यऽ। तऽ अहाँके तऽ जहन एज आयत तहन भेटत, आ घरमे तऽ भेटलै। तऽ जो मम्मी पापा गाँवमे रहै छथि तऽ हुनका की वृद्धा पेंशन भेटै छै? नहि, वृद्धा पेंशन नहि भेटै छै। तऽ की मम्मी पापाके ओ एज नहि भेल छै ताहि दुआरे नहि भेटै छै की? हमरा हिसाबसँ तऽ अहाँके तऽ एज भऽ गेल अछि ओहि हिसाबसँ। अच्छा, एज मम्मी पापाके भऽ गेल अछि ताहिके बावजूदो नहि भेट रहल छै? वृद्धा पेंशन नहि भेट रहल, एज भऽ गेल। तऽ अहाँ गाममे रोड जे छै छै? हमरा गाँवमे तऽ रोड अछि। तऽ अहाँ गाममे रोड अछि आ पंचायतमे जे रोड छै, तऽ अहाँ सब पंचायत घुमै छी या गेलहुँ एतऽसँ तऽ गाम घुमि लेलहुँ आ फेर आबि गेलहुँ? नहि नहि, पंचायत घुमिके अबै छी। तऽ पंचायतमे रोडके स्थिति केहन देखल? अहाँके एतऽसँ तऽ सबकिछु रोडके स्थिति ठीक मिलल, लेकिन एकटा रोडके दिक्कत छै, जाहिमे मेन रोड छै जे मरुकिया पंचायतसँ पूरा गाँव तक रोड गेल अछि, से रोडके अहाँके 4 सालसँ कोइ उपकार नहि मिल रहल अछि। उएह अहाँ हमरा मने उएह रोडके गप कहैत हेबै जे दुर्गा मन्दिर मन्दिरसँ लऽ कऽ की कहै कबीर चौकसँ लऽ कऽ दुर्गा मन्दिर तकके बीचमे जे रोड छै? हँ, निश्चित निश्चित, सएह ने। नहि, ओहि रोड पर हमहूँ गेल छलहुँ। ओहि पर, ओहि रोड पर लगातार जे छै से मने भऽ रहल छै, मुद्दा उठि रहल छै। आर एहिबेर की मुद्दा हेतै ओ तऽ देखलाके बाद। तऽ अहाँ सब एहिबेर वोट? नहि नहि, रानी साहेब। अहाँ सब लगातार हुनका वोट दऽ रहल छी? लगातार वोट मिलै अछि हुनका सबके, दऽ रहल छी, जाहिमे काम। तऽ अहाँ सबके हुनकासँ उपकार होइए? हँ, बहुत उपकार होइए। आओर छथि, अहाँके घर कतऽ अछि? हमर घर मधुबनी जिलाके बासोपट्टी प्रखंड कटैया पंचायतसँ बिलोंग करै छी। हमर नाम नीतीश कुमार भेल। अच्छा, तऽ अहाँ जे छै पंचायत चुनावमे गाँव जाइ छियै या इएह ठाम रहै छियै? नहि, बिल्कुल एहिबेर जायब। पहिने तऽ नहि जाइ छलहुँ हेँ। जेनाकि गाँवके करप्शन वगैरह जेहन कि व्यवस्था एहि टाइममे चलि, एट प्रेजेंट टाइममे सरकार बहुत किछु कऽ रहल छथिन, जेनाकि हमरा पता है, सबके पता हेतै, लेकिन ओतेक काज नहि भऽ पाबैए। ओकर मेन जे मुद्दा जड़ जे छै ने, ओ छै करप्शन। तऽ अहाँ एहिबेर पहिने किया नहि गाँव जाइ छलियै, एहिबेर जे छै पंचायत चुनावमे अहाँ गाँव जेबै? पिछला साल हम नवम्बरमे गाँव गेल छलहुँ हेँ तऽ देखलहुँ नल जल योजनाके तहत जे बनल यऽ गाँवमे टावर, जेना सिर्फ खड़ा कऽ के राखि देने छै, आओर ओहिमे से कहिया पानि निकलतै आओर कखन लोकके ओहिसँ सुविधा मिलतै से कोनो नहि। हम गेलहुँ जखन नल जल योजनासँ बाहरसँ क्रॉस करैत रहूँ तऽ नल जल योजना सहिते नीचाँ गिर पड़ल। अच्छा, मने अहाँ अहाँके सामनेमे एको गप छलै कि अहाँ गाँव गेल छलियै तऽ नल जल योजनाके जो टावर मने रहै छै या अहाँके टावर होइ छै, सिंटेक्स जे पर राखल रहै छै, ओ खसि पड़ल छै? खसि पड़ल। तऽ अहाँ सब जेबै गाँव जेबै तऽ कोन मुद्दा लऽ कऽ वोट करबै? देखियौ, ओना तऽ अहाँके बुझल अछि कि बिहारमे जते भी मुद्दा होइ छै, जातिवादी ये ओ सब, ई सब हमरा किछो नहि देखबाक अछि। हमरा एकटा युवक आओर शिक्षित मुखियाके उम्मीदवार चाही जे हमरा कतहु ने कतहु अपना पंचायतमे झलकि रहल है। तऽ हम सब गोटा मिलके चाहब कि युवाके लाउ, क्योंकि युवाके सोच अलगे होइ छै, आओर जेनाकि समय मौसम सब अपडेट भऽ रहल है, ओहि हिसाबसँ सब किछु अपडेट हेबाक चाही, ताहिमे सबके नीक हेतै। ताहि लऽ कऽ हम सब गोटासँ, अपना पंचायतके लोकसँ इएह कहब कि सब आदमी युवाके चुनू, हुनकर सोच हुनकर विचार पर ध्यान रखैत हुनका उम्मीदवार पर तखन हुनका वोट दियौ। तऽ अहाँ गाममे जे छै नल जल तऽ अहाँ कहलियै, इन्दिरा आवास शौचालय ओ लोक सबके भेटै छै? इन्दिरा आवास शौचालय आँखि बन्द कऽ कऽ मिलै छै, सबके मिलैए, लेकिन वएह छै कि जकरा 50,000 मिलबाक चाही तकरा 10,000 मिलैए। ओतऽके बीचके जे 40,000 छै से मुखिया, वार्ड सदस्य, चमचा उमचा जते होइए ओकर सब मिलके खा गेलै। तऽ इहो सब मेन अहाँके पहिले कहि देलहुँ कि करप्शन बहुत बड़का मुद्दा छै। नहि हम बिजली पर बाजब, नहि हम शिक्षा पर बाजब। अगर एहि देशसँ जो जाहि दिन एहि पंचायतसँ, देशसँ, एहि कंट्रीसँ जहिया कहियो करप्शन हटि जायत ने, ई देश कोनो देशसँ पीछा नहि रहत। तऽ अहाँ बहुते नीक गप कहलियै, आ शायद जे केओ सुनैत हेतै हुनको नीक लगतै जे हर पंचायतमे करप्शन जे छै ओ सबसँ मेन मुद्दा होइ छै। ओहिके कारण की होइ छै जे अखन जे इलेक्शन हेतै ओहिमे झाड़ि कऽ जे कहल जाइ छै कि पाइ बाँटल जाइ छै, पाइके नाम पर जे छै वोट खरीदा जाइ छै। कि अहाँ पंचायतमे पाइ पर वोट खरीदाइ छै? जेनाकि हम हुनका सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करबनि जे माछ मुर्गा दारू बियर एहि सब पर बिकाइ छै, अहाँ अपन बाल बच्चाके अपन जीवनके 5 साल केना निवारण करब, ओ सब मेन रूपसँ रखैत ओहि चीजके वोट दियौ, किएकि मुर्गा दारू ई सब कोनो चीज नहि छै। ताहि हेतु हम कहब कि सब कोइ एहि सब पर ध्यान दऽ कऽ आगाँ बढ़यके कोशिश करब आओर जतेक नीक हुए ओतेक नीक, किएकि गाँवमे अहाँ सब रहैत आयब। तऽ गाँवमे अहाँ सब बुझबै युवा जे होइ छै ओ बहुत नीक होइ छै। बहुते नीक गप कहलथि कि अपन जे छै ई सब चीजके हटा कऽ जे छै ओहिके वोट करैके लेल आ 5 साल केना हमर पंचायत नीकसँ नीक बनत एहिके लऽ कऽ मने वोट करैके लेल। तऽ चलू आओर सब एहिठाम बहुत लोक सब जुटल छथि आओर किछु लोक छथि, हम बात करै छी। अहाँके नाम की छी? हमर नाम भेल राजेश कुमार झा भेल जे छै। हमर ग्राम कसेरा जे छै पोस्ट खरलाकी नहरनिया पंचायतसँ हम जे छै बिलोंग कऽ रहल छी। तऽ मने अहूँ मधुबनिए जिलासँ? हँ, मधुबनी जिलासँ। तऽ ई जगह जे कही अहाँ सबके तऽ एकटा मिथिलाञ्चलके लऽ कऽ एकटा बहुत पैघ जगहमे से एकटा ई जगह छै। एहिठमन जो हम जतेक आदमीसँ एहिठमन बात केलहुँ लगभग लगभग सब जे छै अपन सबके मिथिलाञ्चलेके हमरा भेटलथि हँ। तऽ ई एकटा बहुत नीक छै जे मिथिलाञ्चलके लोक एतेक बेसी संख्यामे एहिठमन रहै छथि। तऽ ई सब जे छथिन पंचायत चुनावमे एहिबेर गाँव जा रहल छथि, बहुत छलथि एतऽ जे भेटल छलथि ओहिमे इहो कहलथि जे हमसब जे छी एहिबेर जे पहिलुक बेर छी ताहि दुआरे हम मने पंचायत मने हमर नाम जे एहिबेर आयल हँ ताहि दुआरे एहिबेर हमसब जेबे करब। तऽ अहाँके जे राय अछि, अहाँ कहलहुँ जे हम गाम जेबै, तऽ अहाँ जेबै तऽ मुखियाके कोन चीज देख कऽ अहाँ वोट देबै? मेन छै शिक्षित होबाक चाही जे छै आओर एकदम शिक्षित ईमानदार होबाक चाही जे छै। ई सब मेन जे छै, मेन प्राथमिकता इएह रहतै जे छै। आओर जे छै कथी कहै छै युवाके रोजगार जे छै, ई बेरोजगारी, वृद्धा पेंशन, इएह सब जे छै मेन प्राथमिकता रहतै जे छै। किया तऽ पहिलेहो बहुत हमसब देखने छलियै जे छै, बहुत पहिलेहो जे छै बहुत ज्यादा भ्रष्टाचारवला जे छै अबै छलै। इन्दिरा आवासके छलैए आओर कथी कहै छै आओरो बहुत सारा छलै, जन धन योजना, इहो सब जे छलै। किछो काज करबाउ अहाँके, सपोज करू जे 1 लाख 1.5 लाख रुपैआके काज छै तऽ ओहिमे जे छै 50%, 50%, 70-70% जे छै ओकरा मुखियाके दियौ, तकर बाद जे छै वार्ड सदस्य जे छै तकरा दियौ। तऽ वएह जे छै लगभग सपोज करू जे छै एग्जाम्पलके तौर पर 1 लाख रुपैआ यदि जे छै ओ घरके सदस्यके भेटबाक चाही तऽ ओहिमे जे छै 10,000 20,000 रुपैआ ओतहि भेटै छलै जे छै, बाद बाँकी 80,000 रुपैआ जे छै वार्ड सदस्य ई सब जे छै इएह सब खा जा रहल छलै ओहिमे जे छै। तऽ निश्चित बहुते नीक ई गप कहलथि जे वार्ड नम्बर या मुखिया जे होइ छै ओ जे छै 80%। तहन तऽ ओहिठाम जे हेतै घरो तहिना बनै छै। जे शौचालयके जे गप करी तऽ जँ ओहिमे 12,000 आबै छै, 10,000 भेटै छै, केओ कहै छै 8,000 भेटै छै, तऽ ओहिमे नीतीश जी हम अहाँसँ गप केने छलहुँ, फेर एक बेर अहाँके पूछऽ चाहब जे जो 12,000 भेटैत हेतै या कहै छथिन ओहिमे 50% या 30% जो घर इन्दिरा आवास जे छै, ओहिमे आब तऽ प्रधानमंत्री आवास भऽ गेल छै, तऽ प्रधानमंत्री आवासमे जे 30% लऽ लै छै ताहिके बाद ओ घर केहन बनै छै, तऽ ओ कतेक दिन टिकैत हेतै? अपनेके की कहना होइ? देखियौ, एकटा कहावत छै कि मरता की नहि करता। अगर जकरा एको रुपैआ नहि मिलै छै, जकरा पते नहि छै कि हमरा कतेक रुपैआ इशू भेलै इन्दिरा आवासके लेल या शौचालयके लेल, अगर ओकरा लए अगर 5,000 टका मिलै छै तऽ ओ किए आवाज उठेतै? ओकरा तऽ ई छै कि हमरा 5,000 रुपैआ मिल रहल अछि। तऽ मेन जे चीज छियै ने, कतहु ने कतहु ई अपना सबके यहाँपर अशिक्षित बहुत बड़का मायने रखै छै। ताहि लऽ कऽ जेनाकि कोनो सरकारी जॉबमे अहाँ जाइ छी, लो लेबर क्लासके अगर जॉबके लेल भी जाइ छी तऽ ओतऽ सबसँ पहिला क्वेश्चन पूछल जाइ कि शिक्षित कते छथि। तऽ ई क्वेश्चन हमरासँ ई जरूर रहत, अहाँ सबसँ ई निवेदन रहत ग्राम पंचायतवासीसँ कि अहाँ मुखियाके शिक्षा सबसँ पहिले सेहो देखियौ, ओहो बहुत बड़का मायने राखै छै। सेहो आओर की कहलियै अहाँ? हम ई कहै छी, अहाँ कोनो केओ 8वां नम्बर 10वां पढ़ले रहै छी, अहाँ आइ काल्हि कतहु भी अहाँ जॉब जेबै, गवर्नमेंट जॉब करै चपरासीएके जॉब करबै, अहाँके ओहोमे आइ काल्हि क्वालिफिकेशन देखल जाइ छै। हम ई कहै लए चाहै छी अहाँके मिथिला समाचार टीवीके माध्यमसँ जे चाहे मुखिया छथि, वार्ड सदस्य छथि, पंचायत सेवक जे छथि, जिला परिषद चाहे कोनो भी पंचायतमे आदमी चुनाव होइ छै, ओहोमे क्वालिफिकेशन देखबाक जरूरी रहै छै, कियाकि बिना क्वालिफिकेशनके अहाँ किछु नहि करू। ताहिके लऽ कऽ हम अहाँके मिथिला समाचार टीवीसँ इएह आग्रह करब जे अहाँ ई चीज जोरसँ उठाउ जे मुखियाके चाहे प्रत्याशी खड़ा भऽ रहल छथि तऽ हुनको शिक्षित हेनाइ जरूरी छै। बिना शिक्षित भेने ओ कोनो भी चुनाव नहि लड़ि सकै छै। निश्चित ई सरकारसँ जो ई न्यूज देख, जो हमर ई आवाज अहाँ सब तक पहुँचैत है, जे किओ छै हुनकासँ आग्रह जे कमसँ कम एकटा जे छै क्वालिफिकेशन जे छै ओ निर्धारित हेबाक छै। तऽ अहाँ किछु कहै छथिन? जेनाकि देखियौ, कटैया पंचायतसँ हम बिलोंग करै छी। ओतऽ 2टा मुद्दा अइ वर्तमानीय, मतलब बहुत पिछला 50 सालसँ आबैए। जेनाकि एकटा हमरा गाँवमे 10-15 साल पहिले एकटा हॉस्पिटल बनल है जाइत रहै, सब आदमी मिलके करप्शन कऽ लेलक, खा पी लेलक ओकरा, एतेक ऊपर तक उठल ओ हॉस्पिटल, आइ तक बुझाइए ओहिमे कबड्डी कबड्डी सब खेलैए जाकऽ। तऽ मेन मुद्दा अइ हमर कि कमसँ कम शिक्षाके साथ जे कहै छै से स्वास्थ्यके सबसँ प्राथमिकता देल जाय। ओहिके हम जोर, मतलब अहाँ मिथिला समाचार टीवीके माध्यमसँ ई कहऽ चाहब कि ओ सबसँ पहिले ओ हॉस्पिटलके के तैयारी होइ। आओर एकटा जे छै मुख्य सड़क छै हमरा सबके तरफसँ, ओ जा रहल छै डायरेक्ट जयनगरमे मिलैए, ओतऽ एकटा पुलके निर्माण जेकि बहुत पहिलेसँ रुकल छै, तऽ ई भऽ जाए तऽ बहुत नीक रहतै। तऽ अहाँ सब जे वोट करबै तऽ ई सब जे मुद्दा उठेता हुनके वोट करबै या नहि सिर्फ करप्शन पर जे छै वएह पर से वोट करबै? जी नहि, करप्शनके साथ जे अगर अपना क्षेत्रके विकास करथिन हम उनके साथ रहबै। चलू, बहुते नीक। एहिठाम मिथिलाञ्चलके जे छलै नया जे छै युवा सब जे छै सब पहिलुक बेर जे छै बहुत आदमी जे छै से वोट खसबै लए गाँव जेता। अहाँ सब देख सकै छियै जे युवा सबके कतेक बेसी जोश छै आ सङ्ग सङ्ग पंचायत चुनाव जे छै बिहारमे ओहिके लेल जे छै ई सब कतेक बेसी सोच कऽ कऽ जाइ छै। तऽ शायद एहिना सब युवा सब जे सोचैत रहता तऽ शायद बिहारमे जे छै आओर बेसी आ शायद पंचायत जे छै ओ धीरे धीरे आओर डेवलपमेंट करैत जेतै। तऽ इएहके सङ्ग हम बौआ का मिथिला समाचार टीवी कैमरामैन धीरज मिश्राके साथ।